कनि कपड़ा उठाउ ना। आज लग हम केना कपड़ा उठेबै? वो तोरी वाला के उठाउ ना, उठाउ ना, उठाइयो। ओ आ ना, उठाइयो। रुक जा, रुक जा, रुक जा। ये भौजी, ये भौजी, कितिया कितिया, ये भौजी, ये भौजी, ये ये डोरी देखी ये, ये भौजी, ये भौजी। छोरी के ढोरी देखी ना तो छोरा के ढोरी देखी। हमरा से भेटली भेटली नहीं भेटल। दाइ। हाँ। जहिना भौजी। जहिना सिखेली गो तहिना तहिना बाजब, कनि शर्मा कऽ, मुड़ी झुका कऽ की। जी भौजी। हँ, ठेका ठेकी जवाब नहि देबै कोनो भी बात के। भौजी। सोचि समझि कऽ बाजब। होतै। हँ। आओ, बैठ, बैठा बैठा, निके रह, निके। इएह छै। हाँ, इएह। हमर ननैद, हँ। अच्छा अच्छा, आ कहलहुँ, मरद पुरुख नहि छै घरमे की? नहि, बुच्ची के बाबूजी यानी कि हमर ससुर, हमर घरवला दुनू चलि गेल छथिन गहूम कटनी मे। गहूम कटनी के गहूम बाद पंजाब से अयथिन ना। तऽ हमरा बुझाइया तऽ अप्रैल मई जूने सबमे दिन देथिन। हाँ, शादी के दिन आते ही तो पहले पसंद तो भ जाए, देखा सुनी भ जाए, बात फाइनल भ जाए, तकर बाद शादी तो होबे करतै। हाँ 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 हाँ, कहलियौ बौआ। बाबू। हाँ। की कहै लए चाहै छै? कहै छौ कि पूछही ना, की पूछबाक छौ पूछही ना। अरे जहाँ तू रहबहक तहाँ हम पूछे लए जइयै। देखथिन। तू अपना अरे हम बियाह थोड़ी करबै, बियाह तऽ तू ने करबी, तऽ तू पूछही ना। जे भी कुछ पूछे के छै पूछ लो, कियाकि लड़की सामने छै, कोनो भी कमी होते तऽ हमरा कहथिन, ठीक छै ना? कोई बात नहीं, हम चलू, चलू, चाय जब पियै छियौ बौआ। इजाजत दै छियै अहाँ सब तऽ ठीक छै, हम किछु पूछे लए चाहै छी। कनि बाबू, तू 2 मिनट के लिए कनि टहल जा, आहो कनि। अरे अच्छा, हमरा बड सामने निमन। कोई बात नहीं। और चल। हम तऽ घर जाए लगबै ना। देखियौ लास्ट है। अच्छा, अच्छा। बात पूछ लेते अच्छा, हैं। कोई बात नहीं, चलो। अच्छा, चलो, कोई बात चलो, घुमा सब छुपा बात दे। सब नाम नहि पूछि सकै छी। कहलहुँ देखियौ, नाम गाम तऽ सब पूछै छै। अरे की बनबै छियै, की करै छियै, नहि करै छियै, ओ तऽ सब गोटा आबै है घट घटकैतीमे तऽ पूछै, लेकिन हम ओ सब छोड़िके हम कनि किछु अहाँके देखै लए चाहै छी। कथी? खड़ा हो, खड़ा भऽ जाउ। कहलहुँ कपड़ा उठाउ तऽ। कैला? कनि कपड़ा उठाउ ने। कैला कहै छै कपड़ा उठबै ला? उठाइयौ ने, उठाइयौ ने, ओह कनि उठाइयौ ने अहाँ। हमरा लाज लगे, हम केना कपड़ा उठेबै? ओ तोरी वाला के तेँ ने हम अपना बाबूके, अहाँके भौजाइके दुनूके हम साइड कऽ देलियै ताकि ओहि ओहि बीचमे कोइ आबि नहि सकैए। देखै छियै, ओनाहितो दूर दूर तक हमरा नजर खिरा रहल छी, कतहु नहि नजर आबैए। उठाउ ने, उठाउ ने, उठाइयौ। ओ आ ना, उठाइयौ। रुक जा, रुक जा, रुक जा। ये भौजी, ये भौजी, कितिया कितिया, ये भौजी, ये भौजी, ये ये डोरी देखी ये, ये भौजी, ये भौजी, की भेल? की कहै छै? हट, अरे बोला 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 अना के डोरी के देखिए? कथी अना के कोई कपड़ा में हटा हटा के देखतै? आगे कोले पूछ पाछ करेला। अच्छा, हां, कोई बात कपड़ा नहीं, हटा के देखबै या? कनिया, कनिया, लाज शरम नहि होई? हां। ए देखू, अरे किछु भी देखै छियै। आँय, आब तऽ एकरा से हमरा बियाह हेतै तऽ एकरा तऽ हम जिंदगी भरि अरे रखबै ना। बियाह अभी तऽ बेलू अन बेलू अन हाय, बेलू हाय। अन भाई। बाबू। हाइट के छोट छोट पंठा नहीं। बाबू, ओहि छोड़ी से हम बियाह नहि करबा से कहि दै छियै। अरे रुको ना, हम बात करै छी। बाबू, किया मारै छै हमर बेटा के? आइ, छोरी के ढोरी। आइ, बात अहाँ सब बुझै के कोशिश करू। छोरी के ढोरी देखी ना तब छोरा के ढोरी देखी। अरे छोरा के ढोरी में कनिया, पकड़ू ना एकरा। अरे एकरा पकड़ू ना कनिया, पकड़ू। भला के नहीं के अहाँ सब जे एना उठै गेलियै हमरा मारे मार के छुटै। पूरा कपड़ा खोल के देखो तोरा ने एको बात बुझलियै यहाँ हम किया चुप केलियै? पूछू ना। अच्छा, एक बात बताओ, अहाँ के छोड़ के गेली पूछताछ करला त अहाँ ओना के केला ढोरी देखलिए? देखलिए गया हाँ बौआ किया ई कोन तरीका छै लड़की देखो अरे केना ने देखिए हाँ अहाँ सबके शायद एगो बात नहीं पता है कथी के बताबू अहाँके अहाँके ननद से पहिले हमरा एक क्षण और घटकैती में गेल छलहुँ हाँ बुझलहुँ हाँ अनैते हम देखलिए एगो लड़की के जींस पहिर के हमरा सामने में आयल अच्छा ओकरा ढोरी पर हमरा नजर चलि गेल अच्छा। आ ढोरी के नीचा उ लकीर जे होइ है खोखस ओ खोखस उ खोखस हमरा देखा गेल आँय। बाद में जांच पड़ताल केले तऽ सुनलियै कि तीन बच्चा के माय छलै आँय। अब अहें कहियौ तीन बच्चा माय से हम बियाह करे ला जैतौं ना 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 बरन छल सब लड़की सब के सब सब आदमी एके रंग बात के सही सब है, सही बात कह रहल है हमर बेटा। त बियाह वाला नहीं बियाह मुंह कान से नहीं पता चले है अरे मुंह कान से अच्छा, के बियाह करे है तब ठीक होइ छै किया तऽ हमर बेटा ठीके ने केलकै कोन गलत केलकै हैं ए ठीके कहलकै आ नहीं के सुंदर छलै एकरे जकाँ सुंदर ओहो छौड़ी छलै। हसुआ मर के भेलै चल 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 निकल निकल बाबू अच्छा अच्छा बाबू, हम- अच्छा पी छियो अच्छा चल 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 हमरा से भेटली बाबू बच्चा बना बियाह बहुत भऽ गेल बहुत भऽ गेल बियाह कर बियाह हम ऐ नहि करब हम जींस वाले सब बियाह कर बियाह ऐ जा बियाह करबबै छी बियाह के तखन से देखै छी एकरा सबके हाँ? कर कुटुम्ब के जे है से एना बाबा करतै। ना मुँह की लगबै छै चला जाइ छी दिया यहाँ के केली के केली के केली लड़का लड़का मार के भगा देलियै केना नहीं मार के भगा देतै धोरी देखती तऽ बड़ नीक लाग अहूँ के धोरी उगड़ के तऽ खा दै छी ना तऽ बड़ नीक बात करै छी अहाँ बुझा सब सामान के केना बिखेर आरो फेंक देबै सब कुछ फेंक नहीं देबै भूत लागि गेल बियाह कर चल गयो कोनो पर भी बात तरीका से होइए ना मारि झगड़ा करके शांत रहू बैठो शांत हो रहू दैया बुझो ओतो गोरा के आगू हमर ढोरी देखल के बनिया वाला बात मिला से कहता हैं दाई कथी भेलै कबू देखली ना अपन शक दूर करे के खातिर ना केलकै हां सब छोरी मोगिया के अहाँ शांत रहू आब चुप रहू बुझो हम कहली कनाहि तो के ऐसे हमर ननद के बियाह शादी भऽ जात हम फ्री भऽ जाब हां के फिर बजत से लबर तो नहर ने बतिया ले तो कह दै छी बाप मताई के तो तोरा फेर भऽ जात ना बुझल कहि- कहि दै छी तऽ बड़- के मारि पीट के भगा देलकै तऽ आब कोना के भगा शादी नहीं बियाह- दियै, नहीं भगा केकरा से दियै। शादी बियाह करबै आब केकरा से ओकरा से नीक हमर छेड़ा आती देखियै आ तब हम बियाह करू टिकटॉक वाला सब टिकटॉक खूब बनबै जान बचा तऽ लाखो उपाय सब तू तेहन तेहन काज करै छै से कहियो मरवा देबे तू मरवा देबे बाबू तऽ तू यहाँ नहि कहने छलह कोनो काज करी तऽ ठोकि बजा के करी अरे तऽ हम ई थोड़ी कहने रहियौ कि देखे सुनी में तू बजा दही ऐं देखे सुनी में तू बजबऽ लगली तऽ बाबू की भऽ गेलै आँय एगो कहावत नहि सुनने छह कल करे सो आज करे आज करे सो अब ताहि दुआरे ने हम अखने चाहलू देख सुनि ली बढ़िया जकाँ झाड़ि ओसाइ के बियाह शादी करी घर में घर चल घर चल बाबू ई सब बात छोड़ा ना कहलियै कि आब हमर बियाह नहि हेतै बियाह हाँ। अरे आब एहि लगन में नहीं भेलो तोहर बियाह अगिला लगन में तोहर बियाह हेतौ आब अगिला लगन में हाँ मतलब एहि लगन तक आब हम ओनाहिते रहबै ओनाहिते रह बुझली कि नहि तेहन काज केली तऽ ओनाहिते ने रहबी चल अगिला लगन में बियाह कऽ देबो के आयल हुआ यौ सब्सक्राइबर बाबू अहाँ सब की टुकुर टुकुर देखै छी आँय सुनलियै नहि हमरा बाबूके मुँह से आब अगिला लगन में हमर बियाह शादी हेतै आँय जब डीजे बाजा दूरा पर बजतै तकर बादे पता चलतै कि हमर बियाह है आइ आँय जाउ आब लेकिन एगो बात हे जे गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब अरे देखा सुनीमे जाइ छी तऽ ई नहि ठोकि बजाके मतलब भेलै कि जे गलत काज हम करै छलहुँ उएह करै लगब बुझलहुँ नहि तऽ लाइट जुता जेना हमरा पड़लै तहिना अहूँ सबके पड़त एहन गलती नहि करब।